ए कनिया हे हां झोरा नाना अब बाजार जेबै साँझ पड़ले की सब लेबै नाना अब झोरा कहिया। अच्छे लौथ अब की सब लेबह? प्याज नहीं है, लहसुनो नहीं है, बुझलखिए ना। हाँ। आदियो नहीं है, ल लेथिन। आ हरियर का तरकारी जे भेटतै से ल लेते। और नूनो चलो कुछो लेबा? आय नून नून ल लेते, तेल छिते छै जात ना। वाह बुढ़िया था चलि गेल। आब जाइ छियै बिंदखलपुर वाली लो ओहिठिन गोड़ हाथ धोइ कऽ चाह पीबै आ बैठ कऽ चलते अखन से गप सड़का धूम धड़का। बुढ़िया के पेड़ा ताकैत ताकैत 3टा दम बेसिए के पड़ि लेलियै। आब बुढ़िया गेलै, आब 9 बजतै ताबत तक में तऽ एकरा तते सामान कहना हेतै कीन कऽ लाबै लए। छे आह मोबाइल चला रहल छी करे जा। आउ न आउ न बैठू न। हे अहाँ के पेड़ा ताकैत ताकैत हम बुढ़िया के पेड़ा ताकैत ताकैत कहलियै बुढ़िया जेतै बाजार 2टा दाम बेसी के पारलियै। भन पारली हम तो कहलियै कि से मालिक बजा नहि ले अहाँके मालिक, तऽ हम की कहै ताकैत रहियै आ बुढ़िया कहलियै चट्टे जाइ ले। मालिक क्या नहि गेलै, कहलकै जो बादमे पारिह कोदारि। हम चलि गेली कोदारि एहिठिना लगमे घर यऽ, सुरता तऽ अहें पर रहै छै। गेलै बुढ़िया आब अखनी नहि एतै। नहि आ नहि एतै। कोन कुछ खेबै? कुछ बना दिए? हाँ बना दियौ। कथी खेबै? टाइम लागि जायत। ये न सुनू न तऽ चाय बनेने छलियै बुझलियै, चाय बलू पिया की लाउ न। आँय लाउ रुकू न तऽ कैले उपटाल छै। अहाँ तऽ कुछो पी लेबै, जहरो पी लेबै। सुनू सुनतै दीवारो के कान होइ छै से नहि बुझै छियै। हमरा कनिये जोर से बजलियै। आइये कहिया ई नौकर वाला काम अहाँ छोड़बै? आँय हमरा नहि नीक लगैया। नहि मालिक बड़ी नीक लोग छै, मालिके रहै छै। ई सब एना कैले करना छै? कनि आदमी नहैत रहियौ न। तोरे भाँजमे छलियै रे, लेकिन हमरा लोक कहै छलै, लेकिन ककरो हम कहै नहि छलियै, दिलमे राखने छलियै। आइ बाजार नहि गेलियै हम। हमहूँ तऽ तोरोसँ तू 36 तऽ हम 32, हमहूँ तऽ पेड़ासँ घुरि गेलियै। ई छौड़ा हमरा बाहर देखलकै, छौड़ा हिया हिया हमरा दिस ताकै छलै। आ ई छौड़ा देखी बाड़ीमे छोड़ि देलकै पारै लए। आ ई सैत हमरा अङ्गना गेलै, ई हमरा CID मे रहै छै, जखनी बुढ़िया जेतै तखनी एकरा अङ्गना ढुकबै। लेकिन लोकके बात हम नहि पतियै छलियै। आइ जे तू कहीं पकड़ा गेली तऽ आइ मौगीके अङ्गनामे रहनाइ घरमे दुर्लभ हेतै। ओ अहें खातिर ऊपर से एना लगैया, नीचामे तऽ बड़ नीक छै। हे देखियौ ने टांग हाथ सब चीज नीके छै। टांग हाथ सब बेकार लगैया, कनि फ्रेश रहतै लोक, तेल कुर लगेतै, मुँह कान धोतै नीक से, से नहि। ओते जीट जाट करबै ने मैडम तऽ हमर मालिक बुझि जेतै, घर से निकलो नहि देतै। जेना बकरी के बरहा लगा के ठोकि दै छै सेहो बात छै, एहिना ठोकि देतै। ठीके छै तब भने एहने केना छै बुझलियै। कतौ अपना सब घुमै लए जायब कि नहि तब नीक से पेनहब निखा कपड़ा सब। हो बड़ी नीक। आगो बाबू गो बाबू हे गो जाइ छियै गो, जाइ छियै हम मुखिया के लाबै लगो गो। हमरा घरमे तऽ आगि लागि गेलै गो, आगि बाप रे बाप। हे गो माय आगो बाप गो, तब ई छौड़ा एकरा दुआरि पर तऽ नौकरीमे से नहि जाइ छै की। अरे आखिर हमो गांव के मुखिया छियै। नहीं सही बात छै, सबके दुख सुख बुझना हमर फर्ज बनै छै। वही लए ने बजलियै, कहलियै आब काका ये छेबे केलै। मुखिया जी हाँ हमरा अङ्गनामे चलू देखबै कोन लीला होइ छै। कृष्णा लीला भए रहल छै हमरा अङ्गनामे, हमरा आगि लागि गेल छै देहमे अखनी। अच्छा अच्छा आखिर बात की छै? की बात? बात सुनबै ने तऽ अखनी अहाँ बाहर भए जेबै सुनिए के। हमरा ई गरम भए गेल छै ई। मुखिया जी विदेश में छै, सबके मालूम यऽ। हमरा बेटा के 2 साल गेला भेलै। हाँ हाँ सही बात छै। एकर नौकर राखना छै कि चाकर राखना छै कि की राखना छै? कपर जरुआ सबके दिन लगुआ निर्लजा सबके राखना छै। एकर नौकरबा हमरा पुतोह में जागे गप करैत रहै छै बैठ कऽ राति दिन। लोग कहै छलै हम नहि पतिया छलियै। कहै छै लिपस्टिक कीन देब अहाँके, झुमका कीन देब, मेहदी कीन देब, मालिक से हजारिया लेबै। आब कह नौकर के संगे हमे रह सकबै हरदम? ना। चलू तऽ चलू ने कनी। मुखिया जी भागि जेतै कोनो तऽ हमरा झूठा भए जेबै हम। चलू ने जल्दी। एकटा नौकर राखलू, कहलकै मालिक हमर माय बेमार छै, लेलकै आ गेल तऽ घुरि कऽ नहि आयल। अच्छा अच्छा बुझलियै ने। आ एकटा जे एलै तऽ कहे हमरा पहिने कनि दिअ ने हमर परिवार के बड़ जोर मन खराब छै ओहो गेल तऽ गेल ई जे एलै या आबा देखियो बारे में सुन गुन हमरा कोई कोई चलू लेकिन मुखिया जी भाग जेतै हम झूठा भए जेबै तऽ चलू ने भाग जेतै जाउ ने कनि दौड़ चलू हम कथी कहलियै विदेश से कमाइ ले हैया देखियो मुखिया जी मालिक कमे पैसा देखियो नौकरी की ए तोरा तोरा कोन काम करल पठन दियो बाड़ी में ना हां गो एठा की करै छी या छै बाड़ी हमर एकर कल बिगड़ गेल रहे ने मालिक हां त कल के या कनि ठीक क दियो हां की कहै छै उ की गेल कहै ले पूछी कल बिगड़ गेल रे माय ओकरे संग तोरा जा पड़तो ओकरे संग मालिक कोनो गलती नहीं अशोक बाबू एकरे संग 60 गो ई अखनी बुढ़िया कहलक हमहो चुन घान बुझने रहिए एकर व्यवहार बहुत दिन से खराब ये दो टाका हम त नहीं कहियो पर हे मुखिया जी एहन बात नहीं है कोनो चुपचाप रहब कि नहीं रहब एकटा गप कह त हां जमान जहान जे एकरी दी हुसिए गेलिए तोरा ने मिस्टेक भेल छल ए पागल फटल मुखिया ई हमरा रे हम घूस खा के मुखिया के अशोक बाबू ए बड़ा चलाक आदमी है की कहै ई हे घिनौनी अगर ई बात से बाहर भाई अरे धोती शर्ट के बात तो तोरा हम जीवन बना दे छु आप सुन जे लागे तू हुड़की दे छी ने तो हुड़की के सीमे पार कर दै छु हां अशोक बाबू हां कहियो अहाँ जे करबै वएह हेतै मालिक सब चीज करियो मगर नौकरी से नहीं निकालियो छोड़ा के फोन एलै ला तोरा नौकरी से नहीं काट देलियै काट देलियै काट देलियै सुन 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 ई बात के आप अतबे तक रह दियो ई एकर खातिर अहाँ के बेटा विदेश गेल छै घर गृह बनबऽ के हर भी चीज बनबऽ के सोचने रही लेकिन ई ई नहीं बुझलक ई बात का नहीं बुझलक तू नौकरी रहे छी पेट के खातिर बेटी के खातिर तोहू नहीं बुझली गरीब लोग हे देखियो बाबू कोदारि तोड़ि लेने हम की करै छी कोदारि दुआरे हां एकरा दू गोरे के शादी कार्य एकरा पसंद ही पड़ले त एकरा ई घर हम नहीं करबै हम नहीं करबै लगा कन्या से मालिक हम बियाह नहीं करबो हमरा बोलू जे कभी से करबो रहो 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 काट देबी त मरि जेबै गो मरि जेबै रहो अब अहाँ के जे डिसीजन भेले मानऽ पड़तै ना हां माने पड़तै नहीं हम नहीं करब वएह करऽ पड़तै हमहूँ एकरा नहीं राखबै एकरा चलतै मुखिया जी हमरो पास हट हट अब कनिया तोरा भए गेलो बुझली ना तोरो खियबा ओकरो खियबा एते हम कर सकब नहीं गो एते भला हमरा नहीं हेतै मालिक ये ना सुनू ना हम ओकरे रखियो हम नहीं जेबै नहीं तोरो जा पड़तो हम नहीं आ उ लड़े रखैया अब बकरा केना के ले जेबो जबरदस्ती छै नौकरी के साइड काखनी तू काम करै छली हमरा छला ए घिना ने जे घिने रे घिना के रहो मारियो लोग घिना गेलै हमरा सबसे का मारियो ने जे गले से भए गेलै अदा मुखिया जी के कहै ना हमरा की कहै छी बौआ हे हमर निर्णय अटल निर्णय ठोस निर्णय छै तोरा हम पसंद हमरा के आबै छलै या ना ये दोनों टा में छौ ना नहीं गो मालिक हां वएह छियै कहूँ कुछो नहीं छी चल जाओ ना हमें तो जाय छी जा देते तब ना अरे बुआ तोहर भविष्य बनि रहल छौ ले जो हां ठीक छै मुखिया जी हमार भविष्य बनते दू गोड़ा मिल गया कम बुझाया अब दू गोड़ा कम अभी नहीं गो मालिक नहीं गो हां आब जो मालिक जो अपना छोड़े वाला मालिक भैया जे कहल को मुखिया जी वएह हेतै ई बुढ़िया जबरदस्ती बात बोल के फंसा देलको कथी कहै छली कान पकड़ के टट्टरेबो सुन लियो अपना कान सब धार की कहै छली उल्टे अंगना में कल बिगड़ल जो जाके देखी त पानी नहीं दे जो की करतियै रे अरे ओ कलो का मिस्त्री लाइनो का मिस्त्री हमारे घरों का मिस्त्री तो ही तीनों मिस्त्री के बाद में तो दो मिस्त्री भाजवा तीसरा मिस्त्री कर दिए जो अगो तीन चार टा स्त्री वना छेबे केले हां तभी दशा छे नौकरी करे छे मालिक जहां तक कहलियो अरे दोसर के स्त्री जान के लिए जेकरा ठिना कॉल ठीक करे लेबे तेकर बैठा जाओ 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 मैं जब तोरा लगे दोसर के स्त्री हम नहीं जेबै हां दोनों का पठा दियो जेबे जो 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 हमर घर हमरे राखबा तोरा तोरा नहीं सकबो राखे रे जो दुनू टा बेटा सुनते हमरा लोग सुनते की जो जो हम नहीं जेबो गो दोसर के रे अगो मार देबी त मार दे घर में तीन चार टा छेबे करल छै कन्या काट दियो फाड़ दे तू हमरा काट दोसर काट दे बोलो छुट्टी छूट दे काट दे हम नहीं जेबै हम नहीं जेबै हम नहीं जेबै जा काट झाक झाक से नहीं है जो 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 गलती भऽ गेल अगो मालिक अगो मालिक नौकरी में आबो गो दोसर के स्त्री आ पर आदमी बनल हक पर आदमी के गलती बनल भऽ गेलै, स्त्री मुखिया नहीं जी, माफ हमरा कर दू। नियम ले राखबो त राखिया नहीं राखिया त नहीं राखिया हमर केना देखो तारा करबै क्या मुखिया जी हमरा त कुछ हम तऽ नौकर के छुट्टी दे देलियै गेलो आब हम नहीं एकरा एहिठाम राखबै से निकालू हम निकालि देलियै नहि गेलै तऽ घिना जेतै नहीं पूरे गाँव। आब नहीं राखबै हम आ घरक के बात बहुत हलो नहीं करू नहि आ करू। केना के काम करबै अपन क्या लिअ कहब? जे बेसी विस्तार हैत और घिनात अहींके ओ तऽ नौकर चाकर हमर छै हमरा बेटा तऽ छै कुछो कोनो नहि हमर पूरैया, आब ककरा सुनू ओ हमर बेटा छै कोनो नहि, जे से तऽ पुतोहु अहाँके छै हम बेटा राखि नहि लेबै ताहि दुआरे नौकर हम भगा देलियै आब अपन घरके केना करबै से अहाँ करू हमहूँ जाइ छी।